दिलखुश। हाँ। अविदा जे छै ने हम्म से नदीमे अपने माछ मारनाइ छै, बुझलियै? तऽ अपने ने मारै छै, दोसर केकरा मारऽ देबै? हँ हँ, किया तऽ अगिला बेरा जे छै से एनाही अरियाल रहै ओ चन्दन आर जे छै। हँ। अगिला बेरा ओकरासँ किछु कहा कही भेलै रहै। अच्छा। ओकरा लगलै अगिला बेरा मारि तऽ ओ भागलै, नहि रुकलै एहिठिना। हँ। ओहिदिनासँ तऽ ओ घुरि कऽ नहि एलैए। तऽ माछ जे छै से एहिमे देखै छियै, बढ़िआँ छै माछ ताछ। माछ आर बढ़िआँ छै। अरे बाप रे, माछ तऽ सगरे कुदैक रहलै। ए अबरी तऽ बहुते लागै छै माछ भए गेलै, नमहर भए गेलै, जल्दी मरा लेबै एकरा। हँ, अबरी तऽ माछ मरबा कऽ एकरा भेजाइयो देनाइ छै, आ नहि तऽ रोज रोज जे चलतै से चलबे करतै। चलबे करतै। हँ, ठीक छै, चल ने तब। चल ने। नहि तऽ तू जो। हँ। आ जाल फेंके वला आरके बोला कऽ। अच्छा। अलान शाम हम एहिठाम बैठल छी। ठीक छै। हँ, जो तहन। जाइ। ई हक्का नदी कारण कते दिन लड़ाइ हेतै पता नहि। ई हक्का नदी हमरा सब मलाहके आँय, एगो ई राजा राम आबि कऽ कहलक ई हमर छियै। अरे एगो रसीद कटेने से छै, बिहार सरकार केकरो नहि छै, ई मलाहके जमीन छियै। आँय, ई हक्का नदी नक्शामे आयल छै, तब भी जबरदस्ती हथगड़ी हमरा संगे करैत रहै छै। आइ इएह पार हेतै कि वएह पार आइ हेतै, मलाहके की बुझल छै ई? आँय, आज अजमाय जे लेलकै हन, आइ अजमैने एकरा हम छोड़ा देबै। हमे जाइ छियै, माछो आर बढ़िआँ बढ़िआँ हम देखै छियै आ छौड़ा आरके हाक करै छियै, मरेबै माछ एहिमे काहे। हौ। हँ। तू माछ आर मारै छौ? माछ? हँ। की बात छै से? नहि, हमरे पोखरिमे रहै, मरैतियै माछ। कोन पोखरि हो? ओहिठमन पोखरि नहि छै? ओ हक्का नदी? हँ। ओ ककर छियै? हमरे अथीके छियै। कथीके? राजा राम जी के छियै। राजा राम जी के छियै? हँ। ओ हक्का नदी छियै हमरा सब मलाहके कि राजा राम के छियै? राजा राम के छियै। हमरा सब मलाह के छियै। हमरा ओहिमे आरके माछ छियै। नहि मारै लए कहि दियै। ए हमरा आरके मारबै। कहिये मारै लए? देखैत रहियै ने, मारबै ने। ठीक छै, चलतो लाठी, जाइ छियै हम लाठी नदिये चलतै की पर। देखै छै? ठीक छै, चल। नहिये रहै छियै, उछौ ठोकि देबै कतऽ? सीधे जे ओतऽ हेतै। उछौ कतऽ? छै, एखन ओतै छै, हम जाइ छियै नदी मलाह के। पर? हँ। चल, हम जाइ छियै देखै चलो। लए। चलो। चल, देखिए के माछ मारै छै। चल ने, देखै छियै मारि केना देखै। नहि, चल देखिए। बगल मन्दिरा आर से बुनि देने छै, अभी तक मन्दिरो आर कटवाइए देने छै। आ ओ छौड़ा जे भेजलियै, कहलियै रौ देखी गे, कोइ माछ मारैवला आयल हेतै, एखन तक एलैए नहि छौड़ा। कते कतऽ चलि गेलै? गाम तऽ लगेमे रहै। राजाराम जी यौ। हँ। सुनै छियै हक्का नदीमे माछ मारै लए एलियै हँ? हँ, तऽ भैरवा नदी हम रसीद तसीद सब चीज कटै छै हमर तऽ नदी तऽ। यौ, रसीद कटला से नहि ने होइ छै। सब कथी कटला? ई बिहार सरकार सब जानै छियै जे नक्शामे बिहार सरकार ई जमीन हक्का नदी छै। अच्छा। हक्का नदीमे जे छै सरकारके कहबी ई छै जे मलाहे जोति सकैए। अच्छा। किया मलाहे टा जोततै, हमरा आरके नहि आन जोतबै? जाति नहि जोति सकै आ छियै। एते जे टाका लगलै रसीद कटनाइ, अरे रसीद कटा लेलियै, भए ने गेलै यौ? रसीद कटला से जमीन होइ छै यौ? तब की होइ छै? अहाँ एक न जमीन के ऊपर नहि ताकियौ। किया? किया? सब हम मलाह लेबै। आइ दिन से जे अयले से अयले, दोसर दिना नहि है फेर एहिठिना, नहि तऽ किया? टांगा तोड़ि कऽ एहि नदीमे फेंक देबो। अहाँके एते मोन किया बढ़ल यऽ? मोन बढ़ल वला कोन? नहि नहि, मलाह की मलाह बेकूफ अहाँके नजरमे आबैया? मलाहके ओ गप नहि छै, एहिठिना हेबै माछ, हेरो माछ देखियौ। अभी तऽ जा जा एतऽ से, ए, निकल के निकल तू। निकलबै ए, कतऽ? निकल ए, नहि जेबै माछ मारबै। ए, कहै छौ ने, कहै छौ ने, हक्का नदी पर नहि चढ़बी तू। चढ़बै। हम कहै छौ बात एतबे बुझले जे कथी कहै छी तू? तू की कहै छी? कहै छी? ए, की कहै छी? अरे अरे, तू ले भागबी, अरे ले भागबी तू। मोबाइल छै, मोबाइल छै। ले भागबी, ले भागबी तू। मोबाइल छै, मोबाइल बीज। हाँ? ले भागबी, ले भागबी। ए, कहै छौ, ए, भाग पड़ो पूरा लोक के। भाग दे। अरे छोड़ा यार। मार दो नाक में गोली तभी, नाक में गोली मार दो। की भेलै यौ चंदन माँ जी? अरे सुन ई हक्का नदी अपना के सब के नहि छै रे। हाँ, ई आबि गेलै। हाँ, ई मलाह के छियै। हाँ। ई आबै छै राजा राम जबरदस्ती करै जे हमर छै ई आन जाति के जे हमरा हक्का के नदी छियै। वला छै। चल ओना नहि हेतौ हूँ तू तऽ बुझै छी गाम वाला सब चलि एलो हँ हाँ अच्छा तऽ आब छाती तानि के बोलै छै तऽ बोलबे ने करबै तखन से तऽ एकदम छाती नीचा रहो रहते ने रहते ने की रहला ने रे देखी तू की रे विषम मरा त मार दो गोली मार देबो तखनी से अरे सुन तखनी से जे छै जे जे बोललक हम सुनलियै बात कहना ठीक छै हाँ तू चला समाज के अंदर में बुझलियै तोरा हडक में मुखिया जी तोरा साथ दै छै हाँ हमरो फेन समाज समाज से वाजिब फैसला करते ने ए, मार दो ना गोली ए, मुंह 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 बंद कर। हाँ चुप मुखिया जी अहाँके संगे छै हाँ। बात मान लिए हमरो फेन समाज छै अहूँके समाज छै समाज तऽ गलती फैसला नहि करतै ठीके छै समाजे में चलल जा हाँ तऽ चलू चलू जकर कहि अरे देतै जकरा नदी पंच तोरा बोलेने हेतै ने हाँ। तकरा तोहूँ बोला लिहे हाँ जकरा अहाँके हमरा बोलबै ककरो नहि हमरा मुखिया जी पर भरोसा छै ओ फैसला कए छै मुखिया जी तऽ बुझै छै अहाँके प्रतिनिधि छै यौ हमर हमरा के गप में गपे नहि मानते मलाह के ककरो। अरे मुखिया जी सभक छियै तऽ मुखिया जी सबक ठीक छै, छियै चलू। चल ना ए, हल्ला। ए, छोड़ दे, चल। ए, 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 रे, रे। ए, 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 रे, तू। ए गोली निकाल गोली निकाल दे छोड़ दे तोरा जिंदा छोड़बो मार के फेंकबो गोली समाजे वाला गप चल चल अरे, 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 तोरा के कहै छौ, शांत रह ला, मुंह बंद कर रे। ए, चल, चल, ए, मारे चल, मारे तो पंचायत तार के देबो काम कर। चल रे चल पंचायत के। रे भैया सब एतै ये पंचायत एतै क्या लिअ सब देखते छै हैया मुखिया जी रहते छै सब प्रणाम मुखिया जी खुश रहो खुश रहो की समझ ठीक छै ठीक छै ठीक छै बैठू बैठू ए उठा ना पैसा उठा ना ए उठा ना उठ के बैठा ना उठ के बैठा ना अरे छोड़ू ने बुढ़वा सुरवा के राजनीति। बूढ़ सूढ़ भेलै हां हाँ, की भेलै हे चंदन जी से पुछियो अरे की मुखिया भेलै जी चंदन? बुझलियै अहाँ पंचायत के प्रतिनिधि छियै हाँ ई हक्का नदी हमरा सब मलाह के छियै ने यौ हाँ ई तऽ बात सही छै तऽ राजा राम जी जबरदस्ती किया जाइ छै एगो ओहि पर गप माछ कहू, मारै जब लए हमर परचा उर्चा कटा लेने छियै सब चीज छै कटल हाँ तऽ ई छा चंदनमा जे मारि करै छै से हमर छी केना भेलै की ओ तऽ निर्णय हमीहे ने करबै जे छै, हाँ जे तऽ करबै बात से। बात बुझलियै ने तऽ ई निर्णय जे छै चंदन हाँ ई तऽ निर्णय जे छै जे हम कए देब से मानि लेबै ने हां वाजिब करबै तऽ हम मानि किया नहि देबै वाजिब नहि करबै तऽ मानि नहि देब तऽ ठीके छै निर्णय जे छै अहाँके हम कए दै छी हमरा उठा उठा बजा लेकिन ओकरा ए ए शांति ए सुन ए रवि ए हल्ला मार के फेंक देबो तोरा मार देबो ए तोरा हल्ला ए अरे सुन डरै छौ अरे मुखियो जी लए एना करै छी तऽ बाद मे की करै गेल हेबी पता बाद में की अरे घुसा बाद में मार जे भेलै ओकर बात के अहाँ छोड़ि दियौ अखनी हक्का नदी के बात पर्सनल रहलै ठीक हक्का नदी पर अहाँ फैसला करू हमरा मलाह के हेतै या कि ओकर हेतै ओ आन जाइत छियै ओकरा किया हेतै हेतै अरे जब मतलब बात साफे छै जे हम मलाह जोतबै हक्का नदी। अरे जब ई हमरा के प्रचार रसीद सब कटै चीज छै तऽ हमरा के कटेने नहि छै तऽ तोर तऽ देख ला बिहार से मिलल छै ओ हक्का नदी नक्शा में लिखल छै ओहि पर नंबरो छै आ जब ई सब चीज कटा लेल छै पर्चा यो पर्चा कटेने से जमीन केकरो भए जाइ छै है नहि छै केना फेर बजबी तू ई बात का हम मानि नहि देब हक्का नदी हम बीच में। मलाह जोतबै आ ठीके छै देब हम जोतै लए अरे ई अपने मने जोततै नहि अपने नहि तऽ मारि करबा मारि मार करबै मारि करबा हां करबै हम ओ खातिर मारि करे के रहती तऽ ओते तोरा आर के मारि के फाटि ने रहती एना केना पार द छियै ओतऽ चल हरियो ए तोरा ए रे जरा मर दिबी एके बेरी में अरे ए अस्थिर है हक्का नदी ई मार नहि के पार जाय दै छै मार के हक्का नदी जते भी छै रकबा हक्का नदी के ओ हम सब मलाह छी। अरे ओ बात नहि हेतै हेतै उएह बात हेतै नहि हेतै से करऽ लेकिन अहाँ फैसला कए दियौ ई भेलै ने हमर हाँ ई तऽ बात सही छै है सोच हल्ला गुल्ला ए ना तऽ एने देख लियौ सब कहीं पूछै छै आ, हो हक्का नदी सब मलाह के छियै ने हो सब मलाह के लगल मलाहे टा के छियै हमरा के नहि छियै देखै छी गर्दन काटि देबो तोरा से काटि देबो काटि दे पूरा लाके कपार काटि देबो देखै छी काटि देबो ए सुन ए हल्ला मुखिया अहाँके बना देलहुँ राजा राम जी के कहि दियौ जे हक्का नदी पर नहि जेतै बात केने साहब नहि तऽ अगाड़ी विवाद फसबे करत। अरे अगाड़ी जे अहाँके करना हुए से करू। अरे बुझै छियै अहाँ सबटा गाम वाला एक छियै, लेकिन मुखिया जी जे करतै सएह ने हेतै। हम कोर्ट से फैसला लेब। मुखिया जी के पैसा एक रति सुंघा देलकै जरी ताब ओकरे भए गेलै तोमरे की एकर पागल छी, जरी हमरा सुनेलकै। वएह सुने ओकरे कहै छै। पहिले बताबऽ तऽ सच सच ई केकर अथी मलाहेटा की जमीन हेतै की सहुओ कते? हमरा के रसीद कटल छै तऽ हमरा के नहि हेतै। रसीद रसीद कटला से तू लड़बी? हां लड़बे। चल फरिया लिया चल। ए, चल फरिया लड़बे या पकड़ हमरा रे। सुन, हल्ला गुल्ला नहि कर, बुझली ने? मुखिया के आगे में हल्ला गुल्ला करै छी बहुत। हाँ कोनो बात नहीं, हल्ला गुल्ला कुछ ना। अहाँ पंचायती वाजिब का जो हका नदी वाजिब राजाराम जी नहीं जाए। नहीं जाए, हां नहीं जाए। पर्चा ई कटेने छै, ठीक छै? अगर अहूँ सब कटेने छी अहाँके अगर से ई सरो के साबुत है, सुन, अरे सभक सामने सुनबी हम कि इएह नहि? कहै छियै अहाँ अगर निर्णय वाजिब साबुत अहाँ आर करियौ तऽ ठीक छै, एकरो पर्चा अहूँके पर्चा देखल जेतै। चलू तऽ ठीक छै, इएह बात रहलै ने। पर्चा जब तक पर्चा अगर कोनो भी डिसीजन अभी नहि भेलै पंचायत के मान नहि लेलहुँ। 4 गो 2 कॉपी कए के रखने छी सब। छोड़ ना ई, तू फूक फूक के छोड़। ए, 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 फेर लड़ाई करिए। ए मिर्गिया बोलो लड़की तू अरे रुक ना, मिर्गिया बोलो मिर्गी। ए मुखिया जी अहाँ समझा दियौ अपना। ए ए ए ए छोड़ ने रे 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 ए रे ए छोड़, अरे छोड़ रे, अरे रुक रे, अरे रुक रे, अरे यार ए रे कपड़ा चले गई सब। अरे ये तो यार ए छोड़ दे, ए छोड़ दे, ए छोड़ दे रे। लड़ाई लड़ाई आपने कोई करते ना राजाराम जी के तब तक हका नदी पर नहीं जेते। ए, सुनू, नहि ई जेतै नहि तू जेबही। अपन कोर्ट से जे छै फैसला कए लिअ। हाँ, कोर्ट में जकरा डिसीजन जे लड़ाई केलासँ की होइ छै? कुछ नहीं, जकरा कोर्ट में डिसीजन कह देते ना हका नदी का, हका नदी मला कौन नहीं हेतै, हम कोर्ट में डिसीजन कह के ले लेबै। फेर लड़ाई करै छी। छोड़ दे, छोड़ दे। सुन, भए गेलै फैसला। कपड़ा किया फाड़लकै? ई दूटा बड़ हरामी। ठीक छै, जाइ छी तऽ। कपड़ा का खरीद के दे देलक। ए जाओ अहाँ ठीक कोर्ट छै, में जाओ। जाओ। हका नदी पर जब तक हम फैसला नहीं देते तब तक नहीं जाना चाहिए। इहो नहि आना चाही। हाँ, तू नहि जेबही। तोरो आदमी नहि कोइ हाँ, चाही। अरे हमरो आदमी नहीं जेते तो तोरो नहीं आना चाहिए। नहीं जेतै। हाँ ठीक छै, ठीक छै, जो ठीक छै। फिर लगेलिए चल।